Yo guys, my new blog आप लोग देखते रहना। बहुत अच्छा ट्विस्ट आने वाला है कहानी में। आप लोग चैनल को सपोर्ट करना, सब्सक्राइब भी कर लेना चैनल पर न्यू आए तो। बिल्टू, बिल्टू कॉमेडी। चैनल के नाम भेला अहाँ सबके बिल्टू कॉमेडी। सब्सक्राइब। अहाँ सब सब्सक्राइब कर देबै, बहुते सपोर्ट। और आप वीडियो देख लेबै दू तीन चोटी यो। जे मन होय ते बात। देखियौ, ई हमर भतीजा भेलै, देखियौ कते क्यूट है। लालू तू बेइज्जती कर रोज। ई देखियो। जते हमर ई rest अथी कर सकै भेलै, छै। अंकल, एकरा अंकल भेलै। देखियो, ई ई मतलब कि गाइडो ने धोने चले हमर बेटा है। के या आ मतलब ई कि ई अंकल भेल। मतलब ई कि अंकल हमर भेल। दोस्त भेलै। हमर दोस्त। चल गेलै। ई मतलब कि हमरा के अकाउंट भेल। हमर दोस्त है, एकरा मारा से छोकरा। प्यार प्यार। आब एकरा आब देखो गाइस। प्यार दऽ देबै। देखियौ। ई नहि फुसल वाला। एमे जल के जंगल में छै, चारों तरफ और क्या अथी कथी है? अंधेरा। गाछी और अंधेरा और देखने के लिए मिलेगा। बस आप लोग थोड़ा सा देखिए, चारों कदम, चारों कदम घुमा दो एक बार, चारों कदम घुमा दो तो देखो तो अहू पार, अहू पार देखो। जंग- भेलै में जौन जंगल। जंगल जंगल ही। जंगल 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 में गए थे मंगल करने आज। Hi guys, yo what's up guys, दो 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 दो। यो व्हाट्स अप गाइस। है है। लो लो लो। रे अर्जुन। यो देखते रहना। हाँ, करना, अकेले करना डांस, लगा दो सारे लेकर एलियन डांस करना। धमे तो को सीता आ आ आ बुला दो खेल, बुला दो खेल। आ, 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 आ। बिल्टू कॉमेडी पर अहाँ सबके एहने फनी फनी वीडियो भी देखऽ ला मिलत। हंसी लगे तऽ सपोर्ट कर देबै। देखियौ भतीजा। ले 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 बच्चा। यो गाइस, देखियौ अंधेरा। गाइस, देखियौ अंधेरा भेल जाए क्या। हाँ, ई वाला एक्टिंग मार दे। देखी रो सांप रो गैर जा। अब ये कर ले स्टार्ट। रे सांप रो रो, बाल में के तोर गैरे फड़ेल रो।